एकटा कथा अहाँ सब संग साझा करै छी, ओ प्रेरक कथा अछि। एक गोटे ऑफिसर महिला रहथि, ओ अपना साउसके घुमाबऽके लेल कतहु जा रहल छलीह। जा रहल छलीह तऽ एकठाम ओ गाड़ी रोकलखिन, ओहिठाम मुरही कचरीके दोकान छलै। तऽ गाड़ी रोकलखिन, ओहिठाम देखलखिन जे दुनू साउस पुतहु उतरलखिन। तऽ उतरिते साउसके जे छै से गाछपर नजरि पड़ि गेलै, खोता सब, चिड़ै सब बहुत खोता सब लगौने रहै। ओ अपना पुतहुके कहलखिन, ई जे दूटा एहिमेसँ लऽ जैतहुँ अपना घर तऽ कतेक बढ़िआँ रहितै, अपना घरमे सजावटमे प्रयोग करितहुँ। तऽ पुतहु कहलखिन, किया नहि लऽ जायल जाय। तऽ ओतऽ मुरही कचरी बेच रहल एकटा महिलाके कहलखिन जे ई हमरा दूटा खोता उतारि दिअ, हम 100 रुपैआ देब। कहलखिन, नहि, हम नहि उतारि सकै छी। अरे, 200 रुपैआ देब, उतारि दियौ। तऽ कहलखिन, नहि। तऽ किया? तऽ नहि, जखन अहाँके चिड़ै ओहिमे हेतै, ओकर माय गेल हेतै कतहु सँ अहाँके अन्न आनऽ या घूमऽ गेल हेतै, ओ जे साँझमे एतै तऽ खोता नहि देखतै तऽ ओकर पर की इफेक्ट पड़तै? ओकर बच्चो सब अहाँके चलि गेल रहतै, बच्चा बगैर माय केना रहतै? ई बात जखन ओ दोकानवालीके सुनलकै तऽ साउस पुतोहु दुनू शॉक भऽ गेलै। पुतोहुके आश्चर्य लगलै जे एतेक हम पढ़ि कऽ ऑफिसर बनलहुँ, लेकिन ई ज्ञान जे छै से एहिठाम प्राप्त भेल, ई ज्ञान एतऽ प्राप्त भेल। कारण दोसरके खोताके हम उजाड़ि कऽ अपना घरमे सजेबै, ई उचित नहि भेलै। ई बच्चा या ई कही जे दोकानवालीके ज्ञान ओकरा आइ भेटलै, आ ई एकटा प्रेरक कथा भऽ सकैत।